हम पुष्पा अहाँ सबके प्रणाम करै छी। हमर सहेली छथिन किरण, हुनका आग्रह पर हम मधुश्रावणी कथा अहाँ सबके सुना रहल छी। ताहिसँ पहिले हमरा कहलखिन किछु सामग्रीके बारेमे बताबैके लेल, से पञ्चमीसँ एक दिन पहिले गौर बनत, विषहारा मैनक पात पर केरा पात पर लिखल जायत, कोबर सेहो लिखल जायत। ताहिमे जे सामग्री लागत से सामग्री अछि हरदि, दूबि, गौर बनाबऽके लेल हरदि, दूबि, कुसुम फूल, एकटा माटिक सरबा, डंडी लागल पानके पत्ता आओर सौंस सुपारी, गौर बनेलाके बाद झाँपैके लेल लाल पियर कोनो कपड़ा, आओर विषहारा लिखैके लेल मैनक पात, केराक पात, ताहिमे लागत अहाँके सिन्दूर, पिठार, चानन, काजर, मेहदी। ई भेल विषहारा लिखैके सामग्री। कोबर लिखल जायत तऽ कोबरमे राखैके लेल अहिबात, पुरहर, कलश, आओर कलशके अहिबात पुरहरके तरमे राखैके लेल धान चाही। ओकरा बाद लिलीके जे अँचरी बान्हल जेतै ताहिके लेल लाल पियर कपड़ा, धान, धनी, दूबि, हरदि, जाफर, हर्रे, हरीर, छोटका हर्रे, बड़का हर्रे, ओकरा बाद लौंग, इलायची, सब की कहै छै, पाइ आओर छुआरा, ई सब लागत। पञ्चमी दिन जे छै से गौर नैवेद्यके लेल 5 रङ्गके फल, 5 रङ्गके मिठाइ, मीठा ललका लगेलहा पान, विषहाराके चढ़ाबै लए दूध लाबा, आओर चनाइके डाली पर राखल चाउर, चूड़ा, दही, औंकुरी, बादामक औंकुरी आओर मूँग यानी खेरहीके औंकुरी सेहो कनि लागत। आओर पूजाके पूर्व पहिले, पूजासँ पहिले जे छै से बिन्नी सुनल जाइ छै, तऽ ओ बिन्नी हम अहाँ सबके सुना रहल छी, से अहाँ सब सुनू। जहिया सब भेल मन मनारे बिसर खसली सब भरारे कानैत गोरा फोरे डारि हे दाइ बिसरा कुनारि आबि तुलायल पाँचो बहिन सकल सरगामी तेलवान घाम गेल बिन्नी बिन्नी हे विश्वकर्मा देलनि देवदूत के देख देलनि शामिल बाइल हरे परे की बेनी गुण अति कह विशेष आंतर आंतर लागल मोती मुक्ता गाछ पाट के टोपी चारी कंचन चारी सामिक वर्णा से देखी मैं आदित फुलना से देखी मैं मालिन फुलना डांटी लाई गरुड़ के बाला सोने बानु बान करोड़ा रूपे बानु गजमत माला जे बिने ते बिने सारी गहा गहे पलटा दे नारी अंडा पावे सुता कोढ़ी पावे निर्मल काया बांझी नारी पावे पुत्ता जे बिन अंधा लक्ष्मी बाढ़े बीत जे बिन सुनमन चित्त वंश ने हो विस्तो तकर पुरुष चले लचको जो ही बिनिक लगे 7 20 दोष ने आवे पास। ई छल पहिल बिनी। गोसाउनी दाई के एक ढक गोस आधा सोन जगत कुसान मध्यक्ष राजा के बेटे कुमरक बहन मधु मधु महानाग नागश्री दाई के पांचों पुत्र कोखी धरी नाहर प्रतारी बरसी बिया हिमाद्र मन का धर राय गोसानी संभाग लेल सन सुहाग सुन्याहार के होन। ई छल दोसर बिनी। गोसाउनी दाई के ढक चेन पड़ो सात चेन को खिला साग चेन हमरा के ला चेन मेघ डमर छाती चेन मुक्तावली सन पाती चेन। ई छल तेसर बिन्नी। बिन्नी फुलझारी कोन बिन्नी उठल पहिल कोन बिन्नी फुलझारी कोन बिन्नी उठल दोसर कोन बिन्नी फुलझारी कोन बिन्नी उठल तेसर कोन बिन्नी फुलझारी कोन बिन्नी उठल चारिम कोन बिन्नी फुलझारी कोन बिन्नी उठल पाँचम कोन चारू कुन्ना रुन्ना टुना बल सुपर्णा गौड़ा दाई के बेटिया भल भाई शंकर हम ही जल गौड़ी दाई के बेटी। ई छल चारिम बिन्नी। दीप्ति पहरा जातु धारा मोती मास भोरो धारा नाग बर नाग में पांच बहन बिसारा बत बाल बतन भैया बत दाढ़ी कोडी मौसी बत असावरी पिसुबत बासकी राजा नाग बढ़त बासकी निमाय बढ़त खोना मोना माऊ बढ़त राही शब्द ले सुती कांसा शब्द ले उठी होइत परात सोना कटोरा में दूध भात खाए साँझ सुती परात उठी पटोर पहिरे कचोर ओढ़ी ब्रह्माक देल कोदारी विष्णु चाछट चाँछल बाट भाग भाग रे कीड़ा मकड़ा ताहि बाटे औता स्वर महादेव परल गरुड़ के ठाठ आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। ई छल पाँचम बिन। लाल झिंगुर लाल सुन लाल अरहुल फूल रे तहु सजे लाल देखल गौरी मात सिंदूर रे लाल दोहा कहले भला से रंग रे हरियर दोहा कहले भला तब तलक तो रंग रे हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादक धान रे तहु सजे हरियर देखल गौरी मुख कान रे हरियर दोहा कहले भला से रंग रे कारी दोहा कहले भला तब तलक तो रंग रे कारी आजन कारी काजर कारी भादक मास रे तहु सजे कारी देखल गौरी ने कजरा कारी दोहा कहला भला से बलबेद रंग रे ऊंच दोहा कह दे भला तब तलक तो रंग रे ऊंच ऐर ऊंच धोर ऊंच तक खरियान रे तहु सजे ऊंच देखल गौरी भतियान रे ऊंच दोहा कहले भला से बलबेद रंग रे नीच दोहा कह दे भला तब तलक तो रंग रे नीच ऐर नीच आवर नीच डावर नीच बिच पोखड़ी तहु सजे नीच देखल गौरी अंगक पोखड़ी नीच दोहा कहले भला से बलबेद रंग रे गोल दोहा कह दे भला तब तलक तो रंग रे गोल नेबो गोल अनार गोल पूर्णी पात रे तहु सजे गोल देखल गौरी दोनों दूध रे। गोल दोहा कहले भला से बदरंग रे, पियर दोहा कहले भला ततल रंग रे। पियर हरदी पियर गर्दी पियर भादो बेंग रे, तहु सजे पियर दकल गौड़ी नाकक सोन रे। पियर दोहा कहले भला से बदरंग रे। तीत दोहा कह दे भला ततल रंग रे, तीत नीम तीत करेला तीत हरदी पात रे, तहु सजे तीत दखल गौड़ी सत ठोर रे। तीत दोहा कहले भला से भलो बेदरंग रे। उजर दोहा कह दे भला ततल रंग रे, उजर दही उजर मही उजर चना माछ रे, तहु सजे उजर दखल गौड़ी हाथक शंखड़ी। उजर दोहा कहले भला से भेल बेदरंग रे। दसम दोहा कह दे भला ततल रंग रे, दसम दोहा 10 फूल 10 गाछक छाह रे, तहु सजे 10 देखल गौड़ी कर विवाह रे। ई छल दोहा। पूर्णी पत्ता झिलमिल लता ताहि चढ़ी बैसली बिसहर माता, हाथ सुपारी खोइछा पान बिसहर करती शुभ कल्याण। ई छल बिसहारा के बिन। आब जे छै से अहाँके कथा सुना, पहिल दिनक कथा सुना रहल छी। पहिल दिनक कथा मौना पंचमी कथा छियै। एक दिन एक बूढ़ी स्नानक हेतु धार गेला पर देखलखिन जे धार में चिकनी पात पर 5 गोट पुछला लहाइत छल। ओ जी बूढ़ी के देख कऽ बाजल, हे बूढ़ी, गाम जा लोक के सूचित करियो जे आइ मौना पंचमी थिकैक। आइ लोक सब 5 झाक चिकनी माटि आनैत घर आंगन पवित्र सँ नीप तेल कूर लगा स्नान कऽ आंगन में चिकनी माटिक 5टा थुम्हा बनाबैत, ताहि में सिन्दूर पिठार लगा ऊपर सँ दूबि साटि देत। नव बासन में खीर घोरजाउर रान्हैत, बिसहाराक पूजा कऽ हुनका दूध लावा चढ़ाबैत आ खीर घोरजाउर उत्सर्गैत। झोआ, नेबो, आमक पखुआ, अमतौआ, दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबैत। ई सब केलाक बाद आइ सब केओ तीत खोत खाइत, खीर घोरजाउर खाइत। घरक दुआरिक दुनू भाग गोबर सँ फेंच काढ़ने नागक चित्र बनाय ओकरा मुँह में दही आ दूबि लगा देथिन। जे केओ एहि तरहे पाबनि करती तिनका सब प्रकारक कल्याण हेतनि आ जे एना नहि करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहा कऽ आंगन एली तऽ गाम में सब के कहि देलखिन। गामक किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु फूस बुझि ओकरा अंठा देलक। बुझि अंठा देलक, पाबनि नहि केलक। जे सब पाबनि केलक से सब ठीक रहल आ जे सब नहि केलक से सब रातिमे मरि गेल। गाममे हाहाकार मचि गेल। हारि कऽ लोक सब फेर बूढ़ी ओतऽ आयल आ पुछलक जे आब कोन उपायसँ मुइलक लोक सब जीवित हैत। बूढ़ीके किछु नहि फुरेलनि तऽ ओ फेर दौड़ल धारक किनार गेली। ओतऽ चिकनीक पात पर 5 जीव ओहिना लहलहाइत छल। ओ 5 बहिन बिसहारा छली। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सब वृत्तांत सुना पुछलखिन जे मुइलहा लोक सबके पुनः जियेबाक कोनो उपाय कयल जाय। बिसहारा कहलखिन जे पहिने तऽ हमरा अनुसारे ओ सब पाबनि नहि केलक तैं मरि गेल। आब एके उपाय अछि, गाम में जँ ककरो कड़ाही में खीर घोरजाउर लागल हेतै तऽ ओकरा घोरि कऽ मुइलक लोक सबके चटा देबैक। इहो बुझा देबैक जे अगिला पंचमीक नाग पंचमी हेतै, ओहि दिन सब नियम पूर्वक पाबनि करैत, तखने कल्याण हेतै। बूढ़ी गाम में घरे घरे कड़ाही में लागल खीर घोरजाउर ताकऽ लागल ताकि मुइलहा सबके चटा ताकऽ लागल ताकि मुइलहा सबके चटाओल। तखन पुनः ओ सब जीव गेल। आब सेहो ओहो प्रसन्न भऽ सब बिसहारा बुझल अनुसारे पाबनि करऽ लागल आ आनन्द सँ रहऽ लागल। मुइलहा लोक सब पुनः जीव उठल आ नाग पंचमी दिन पाबनि केलक से मर्रे कहलक। ई छल मौना पंचमी के आ बिसहाराक जन्म के कथा। एक दिन महादेव गौरी संग सरोवर में जल क्रीड़ा करैत छलाह। संजोगवश हुनका वीर्य शोखलन भऽ गेल। महादेव ओकरा एक पूर्णिक पात पर राखि देलनि। ओहि सँ बिसहाराक 5 बहिनक जन्म भेल। बिसहारा के यही 5 बहिन पर महादेव के यही 5 बहिन पर ममता होबऽ स्वाभाविक छल। ओ नित्य ओहि सरोवर में स्नान लेल जाइत आ बड़ी बड़ी काल तक ओहि साँपक पौआ संग खेलाइत। गौरी के संदेह होमऽ लागल जे महादेव एतेक काल तक पोखरि में की करैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू पाछू गेली तखन देखलखिन जे महादेव पौआ सभक संग खेलाइत छथि। ई देखि गौरी तमसा गेली। ओ पौआ सबके पैर सँ पीच पीच कऽ फेकऽ लगलीह। महादेव मना कयलनि जे ई सब मारबाक पात्र नहि थिक। सब अहाँक बेटी थिक। ई सब अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँक उपकार करत। मृत भुवन मे साओन मास मे एकरा सभक पूजा हेतै। जे ई पाँचो बहिनक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहतै। ओ धन धान्य सँ पूर्ण पूर्ण होयत आ ओकरा सब तरहे कल्याण हेतै। हम एहि पाँचो बहिनक नाम रखने छी जाया, विषधर, शामिल बारी, देवी, देव आ दूतर। ई छल दोसर कहा पहिल दिनक कथा। एकरा बाद बिनी फेर पाँचो सुनल जाइ छै। धन्यवाद।